कथी करै छियै ओहिमे गे? कहै छी टब्बे ने करै छियै तोरा सबमे। और ई कोमल। गुड मॉर्निंग, की हाल चाल? कुशवाहा ब्लॉग चैनल में अहाँ सबके स्वागत है। और फेर से जा रहल छी एकटा नवका ब्लॉग शूट करे ला, तऽ बनल रहे ब्लॉग में। बाकी जे हेतै अगाड़ी देखबै छी। और आइ पूरा दिन के ब्लॉग बनतै तऽ देखबै छी अगाड़ी। बाकी अभी जा रहल छी अपना पुरना घरारी पर, तऽ चलू अहूँ सबके ओतहि लऽ चलै छी और ओतहि से स्टार्ट करै छी आजुका ब्लॉग के। तऽ अभी हम पुरना घरारी पर पहुँचे वाला छी। बाकी जे सब एहि ब्लॉग के यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल सब्सक्राइब कऽ देबै, अगर फेसबुक पर देख रहल छी तऽ पेज के फॉलो कऽ देबै। तऽ अभी हम पुरना घरारी पर पहुँच गेल छी और देखियौ ई सामने में छै भाव्या और ये देखियौ ई सरसों पर जाकर बैठल छै और सरसों छोड़ा रहल छै। चोट लागि जेतै। और एम्हर छै ई कोमल छै और ई सरसों छोड़ा रहल। भाव्या की करै छी? बा ई देखियौ तऽ नागिन जकाँ ओंघरा गेल छै और ई बीन बजा रहल छै। उठ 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 जल्दी उठ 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 जो, नहीं तो फेरो बजेबो। उठ उठ। पीटू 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 एकरा पीटू। उठ उठ। नहीं उठबी? भाग गेलो भने भाग गेलो। नारियल नीचा में सुति रहले, पूरा देह लगा लेलके। के भागि गेलै? कोमल सटका लो तकरा पीटे छी। लाओ तो लाओ तो पीटे छी। फेर ई सुतल। हैया हैया मोटका एमे से तोड़ू ना, एमे से मोटका तोड़ू। उठ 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 उठ। हाँ लाओ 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 सटका लाओ। और ये देखियो एम्हर कोमल सटका तोड़ के लाबि रहल छै। उठू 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 उठू। तोरा मारि लगले उठ के फुरफुरा के भागल। मारि नीक लगलै? हमरा मारि लगलै, मारि लागल। देख ने पाछू में कते गंदा लागल हो। हँ, ए देखी, हँ। चचा में लगाबी। ई हमर नारियल बौआ टकला और ई कोमल। एकरा नाच करै लागि छै के भवनिया। की नाच करू तऽ नाच। और ई देखियो बैलून ला दुनू केना लड़ि रहल छै। Thank you thank you. Balloon मिल गेलै तऽ कोमल के रहले thank you. गए भाव्या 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 एनी thank you thank you. अभी देखियो अंगना में चलि आयल छी और ई दुनू बैलून लऽ कऽ खेल रहल छै। आब कोमल से हम बात करै छी। अहाँके कतऽ नीक लगैया? अतऽ कन्हौली में? शेखपुरा जे भी आय? शेखपुरा जे भी। Thank you. एकरा देखियो तऽ फुटबॉल में हवा भरि रहल है। फुटबॉल में हवा भरे ला मारि कर रहल है। ओनी कोमलो मांगि रहल है लेकिन दऽ नहि रहल है पंप। आ ई दुनू एतबे काम करत, दुनू एकेटा चीज ला मारि करऽ लागत। दै के बदला निकलिए रहल। आ तऽ देखियो दुनू मिल कऽ की कऽ रहल है। एतऽ गहूँम पसारै ला रखलकै है तिरपाल पर आ ई दुनू मिल कऽ छीट छाट करे। दुनू मिल कऽ देख रहल छियै ई पसारे में लागल है पूरा छीटे। बा पूरा छीट देलकै गहूँम। भाव्या दाय आओत तऽ पीटत अहाँके छिटियो। हे देखियो कोमल के देह पर भाव्या गहूँम छीट देलकै। ई देखियौ, ई दुनूके कारनामा देखियौ, कारनामा। अइयो आब ओ ओकरा देह पर दिअ लगलै, कोमल भाभीया देह पर गहूँम छीटऽ लगलै। देखियौ, दुनू मिल के की करै छी? की करै छी दुनू? दुनू की करै छी? आँय भबिया, की करै छी? बा दाइ आओत तऽ पीटत। की केलकै? ई पूरा छीट देलकै। तऽ फाइनली एतऽ बौआ ढाना कऽ आब जा रहल छी गाम पर। तब चलू, आब गाम पर जाइ छी, तब देखबै छी आगाँ। अब की बताउ अहाँ सबके, जा तऽ रहल छली गाम पर तऽ कहली खेते होइत चलै छी। खेत अयलासँ एगो फायदा भऽ गेलै, एगो चोर धरा गेल। देख रहल छी, ओ खेतमे घास काटि रहल छै। ओ हमरे खेतमे घास काटि रहल छै, तऽ चलू ओकरासँ बात करै छियै। अभी सामने पकड़ा गेलै तऽ ई कुछ नहि बाजत, लेकिन इएह बादमे कहितियै तऽ ई उल्टे अहाँके गरियत। तेहने सब होइ है ई सब। कथी करै छी ओहिमे? आँय, कथी करै छी ओहिमे गे? कहै छी टब्बे ने करै छियै तोरा सबमे की तोहर खेत हो? आ बाज ना गे। अभी आब ई सब कुछ नहि बजतै, लेकिन इएह बादमे कहितियै तऽ ई उल्टे हमरे ही गारि पड़ितै। बाँकी की देखाउ एहि ब्लॉगमे विशेष? मिलै छी फेरसँ कोनो नया ब्लॉगके साथ, तब तकके लेल बाय बाय। इहो देख रहल छियै, जा रहल छियै आब खेत छोड़ि कऽ।